जानै से आ छेल नंबर से। बाय बाय भाय, भाय नमस्ते सबके। अहाँ सबके नहीं है नंबर से बहुत प्यार देब आशीर्वाद नंबर। मिललै आर डी म्यूजिक के 93 बहुत वाला प्यार आशीर्वाद मिललै जे अहाँ सबके आते नंबर वाला माँ बाप के दुआ से, अहाँ आरके आशीर्वाद से 90 30 कहै छै। जे कनि और जे लाइक सब्सक्राइब अच्छा, बता देब हम। करैत रहब जे आर डी म्यूजिक के गाना रोज फोन छूटत। कए कऽ हम बता देब। आ होलियोके सॉन्ग छूटैवला छै गाना आर डी म्यूजिक पर। अहाँ सब एतबे कहब कि जे प्यार दुलार दैत रहब जे हमहूँ कनि अच्छा जे छै जे छै छोटा मोटा जे ऑनर छियै भामा दीवाना आ सिंगरो छियै जे 20-25 गो गाना निकालने छियै एखन तक। तऽ हम तऽ एखन रक्सौलमे छियै, एखन हम रक्सौलमे छियै, कुशेश्वर स्थानमे नहि छियै। गाँवमे आबैवला छियै, 5 तारीखके गाँव अयबै कुशेश्वर स्थान, तकर बाद फेर इएह वीडियो पर की करिए। तऽ भाय, चैनल पर आबैत रहबै, देखैत रहबै। बहुत प्यार आशीर्वाद, बहुत। हाय भाय, नमस्ते। की करिए भाय, मोन नहि लागै छै, तैँ कहलियै एगो वीडियो बना कऽ दए दै छियै। भाय सब अपन देखते भोमो दीवानाके, लाइक सब्सक्राइब करतै, कमेंट करतै। दै छै, साँझ पड़ि गेलै, 6 बजे, 6 बजे छै एखन साँझमे। तैँ बैठल बैठल मोन नहि लागै छै, कहलियै एगो वीडियो बना कऽ दए दै छियै। चाय तऽ चाय पीबै तऽ भाय जे छै चाय पी सकै छियै, चाय छै गिलासमे। अहाँ सबके प्यार दै छै, प्यार दुलार की कहब जे एतबो तऽ करब कि अहाँ सबके चाय पिया देब। अहाँ सब लाइक सब्सक्राइब करब। हँ, ठीक छै भाय, ओके, नमस्ते, ओके।